दुर्गा पूजा के भीड़ छै कभारी, अखन तक नहि एलै कोनो सवारी। आई करे पड़तै फेरो मारामारी, आई करे पड़तै फेरो मारामारी। जखने सवारी लऽ कऽ जाइ छियै कि रिक्शा वाला के पंडाल के अंदर घुसे नहि दै पुलिस वाला सब, आँय? आ तब जाके धक्का मुक्की कऽ कऽ तब जाके सवारी के आगे आके ठेल कऽ दै छियै, आँय? रे मेला के समय है तऽ कमे के चलते तऽ हमरा आगे तक जे सवारी के छोड़हे पड़तै ना, आँय? तें दुआरे भिनसरे से जे रिक्शा के चकाचक कऽ कऽ धेने छियै कि चट दही जे एतै आ पट दही सवारी एहिमे बैठ रहतै आ बस लऽ कऽ सीधे हुरहुरा कऽ चलि जेबै। आउ, अखन तक सवारी नहि देखलियै, एगो आ रहलै हन। कते देर से इंतजार कऽ रहल छियै, लेकिन अखन तक जे है सवारी के कोनो था पता नहीं। रिक्शा वाला है, रुक हो। ओ आबि कतऽ गेलियै। जाइ छक हो? आँय? कतऽ जाइ छक रिक्शा लऽ के? अरे हम जाइ छियै दुर्गा पूजा मेला। हाँ। मेला? हाँ हाँ। ओ, हमहूँ जेबै। कोन हमहूँ मेला जेबै। जेबै अहाँ? कोन मेला सुनू जेबै? ने, सुनू ने, हम दरभंगा टावर पर जे हसन चौक छै, हाँ। ओही दुर्गा जी स्थान चला जेबै। चला चला। ओ, अरे जहाँ यहाँ जाओ, हसन चौक जाओ, दरभंगा राज जाओ, लहरिया सराय जाओ, जहाँ जेबै तहाँ अहाँके पहुँचा हाँ, देब। कहलियै कते किराया लेबहो? किराया जे है अहाँके जे है 200 रुपया दऽ देबै। देखो कतऽ से 200 रुपया तोरा हम देब? अरे 100 चला दऽ गे। देबो, आ लऽ चल हमरा। अच्छा ठीक है, बैठू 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 बैठू। जल्दी पैसा बैठ, सवारी जल्दी। छी अहाँ। चल बैठू बैठू बैठू। सुना ने। चला चला। हे, जल्दी चलिए, हमरा हे, हे। के सब चलि गेलै। की? फिर बजाओ, फिर बजाओ। बैठा दियौ ने, बहुत दुलार अच्छा हमर बजबा। बेटा छै। अरे दुलार है तो हम बैठ के तो चलेबे ना, आगे नहीं देखेते हमरा कहीं धक्का लग जाता। देखियौ रे बा, आ, ना। देखियौ देखियौ देखियौ। हे, ई अपना बापो के एहिना साइकिल पर आगुए बैठ के जाइ छै हर ले। दिन। रे तो हम नहीं ना बाप छियै का? मत तो तुम्हारी। हमरा देलकै देख। ले, तू बैठा अपन, हम तो बैठबै आप। है आधा सीट ले। पर हम कैसे बैठेगा रे? ले, हैया रुक तू रुक। पीछे बैठो है, ना, नहीं दादा दबारियो दोनों। हम। गा, देख देख मन दबा गया। रुक रुक यौ, नहीं दबारियो, नहीं दबारियो। ये केहन बेटा यहाँ जन्मे ने थी? जा है, आँय? केहन बेटा है ना कि आ बाबू हमरा आ। एना कहीं केलकै? हाँ, वाह, वाह। हम थोड़े कर पप्पा छियै जे दुला छिड़ियाबे लगलै। एना अहाँ के, अहाँ के पप्पा बनबैयो? केहन बात अहाँ कहै छियै? चल, जय हो दुर्गा मैया। 1 से 21 करिया हमरा आ कमे में जे है बरकत दिहा। जय हो। चल। केन ठीक से चलैह, हमरा ठीक। डर लगैत रहैया। जय हो दुर्गा मैया। ए हम अम्मा, हाय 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 हाय, अखनी जे आगा रिक्शा में बढ़बो ने केले, अहाँ घिना के छोड़ देलियै। है, एना अहाँ क्या बोल छै? चला चला। ला, शरम नहीं लागैया? हमर बेटा के हवा छुटले हन। हवा छुटलै कि अहाँ जे देखियौ, ई जे अहाँके आवाज छुटलै से दमगर आवाज निकललै, ई अहाँ छोड़ने होबै? है। नहीं। धिया पुता के तऽ टुई दही निकलै छै ने। सुनू, है, जेहने हमे अपन पदलिए ओते परिवार जल छियै। तेहने दोसरो के जे छै से दोसरो माय बहिन के अपने परिवार समझियो। एना नहीं, अहाँ नहीं। नहि बाजियो, लाज नहि लगैया? ई अहाँके चेतनगर आदमी छोड़लक है। ने, आवाज कनि टाइट सवाल रहै। छै कि जे हमर बेटा अगब दूधे खाली पिए छै, कहियो ने रोटी भात आर खाइ छै, तऽ तें एकरा जे छै से हवा छुटैत रहै छै। अरे दूध में तऽ खाली गैसे गैस भऽ जाइ है पेट में। हाँ, हमरा आगे बैठा न। है, पीछे पीछे। अच्छा अच्छा, बैठा ना। हम ओ। लोग सबके देखै छी जेबै मेला वाला सबके। ये ये बेटा के सम्हारू ना ये। देख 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 देख, हाय हाय तो भाई, देख देख। छोड़बा। चला चला। अरे बौआ रे। चला चला। रे केना चलैथुन रे? चिल्ला ले के बुझियौ। दियौ दियौ, एने के उठा के। केना करे जेना बुझाइ अपने पप्पा रहियै। चिल्ला। कही ना। बैठा लियौ यौ, एना नहि बाजियौ। हमर पापा एखन ओते बाल में। अरे बाप, हाय उतरो, हाय उठो, उठ जाओ, उठ हाय, हाय। चल हे चल। हे सुन ए। नहीं उदलबे, नहीं उदलबे। अरे तू नहीं। पीछे था तब छोड़ दिया, अगाड़ी बैठा तब छोड़ दिया, कथी है रे? एना कथी नहि, है? एना नहि कर हे। ए तो पता गेले तो कौन बल का बात ए, भऽ सुनो। गेलै? पता गया। फिर साले उठ के मैं रिक्शा को पहले धोता है, ओई के बाद अगरबत्ती दिखाता है, लड्डू चढ़ाता है। हाँ। तब जाके बाजार हमरा माना होता सुनो है। ने, नहा सुना के बच्चो के हम लग जाइ छै, अपनो नहेले सुने। हाँ। बात छै कि एकरा दवाई चलै छै। हाँ। ओहि हवा छूटे के हर समय घड़ी घड़ी हवा छोड़ैत रहै छै। बुझिए। तऽ डॉक्टर कहलकै कि हाँ। जे नहि रोटी भात खाइए ने तऽ अगब छुच्छे मार पिएबै। आ हा हा रे बाप रे तोर बात बाप। पहिने। हे, अहाँ से तो हमर रिक्शा के घिना देलियै, पूरा अशुद्ध कऽ देली। सुनू ने। हम कहलियै भगवती के दर्शनो करबै, से हमहूँ अशुद्ध भऽ गेली। आँय, एक काम करू, कहलहुँ कि एना कऽ के जे नाक मार बंद पिए से कहीं अहाँ के बच्चा गैस खत्म होत। ई डॉक्टर कहलकै। कल दर बता कर। यौ रिक्शा वाला, कहले जाए के है हमरा। ऊपर से नीचा कथी देखे छियै? क्या लगती है हाय रब्बा, क्या दिखती है हाय रब्बा। है चल ने। क्या लगती है, क्या दिखती है, क्या लगती है हाय रब्बा, ओ रब्बा। जा। सपनों में इसके खो गया हम दीवाना हो गया, अरे सपनों में इसके खो गया हम दीवाना हो गया। ए, है केना यौ, कहै छै? है, ई चल कोन ने, चलै अहाँके, यौ? हाँ बतिया, बताइए क्या बात है? यौ रिक्शा पर बैठाबै से पहिले हमर जान लऽ लेबै अहाँ। ओते कसका छाती धक देखियौ ने। देखिए। धक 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 कर रहा है ना? बड़े कसका। हमको भी धक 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 कर रहा है। यौ केहन छी अहाँ? केना छोड़ देलियै? कर दिया ना सत्यानाश। ना, सत्यानाश के लिए। मैं तो मैं नहीं छोड़ा। तो कौन? ये लड़का जो है तकनी से क्या मैं छोड़ दिया है। छी छी छी। हाँ। जल्दी तू इतनी पहुंचा गंदी देबा से ने? बदबू। आँय? ओए, अरे क्या कैसा कैसा सवारी को मैंने उठा लिया सुबह क्या सुबह। खा के आया था तू? सुबह सुबह क्या खा के आया था? हमको चले के लिए बकरी का दूध पी लिए। अगब बकरी के दूध हमर बेटा पिए छै ने, वएह से एना होइ छै। ऐसे भूख लग मच रहा है। इसलिए इतना गंदी बदबू आ रहा है। अच्छा एना की बताइए बाजै छियै? आपको क्या खातिरदारी मैं करूं? मुझे मेला जाना है। मेला जाना है तो बैठ जाइए, बैठ जाइए आप, बैठ जाइए। है वो पहले से चलो। बैठे हुए, मैं कैसे बैठूं? एना चुनाक नहीं, एना चुनाक नहीं, एगो ऊपर इसी चाबी में आपको जगह दे देंगे ना। नहीं देखिए नहीं नहीं नहीं। ओ 4 सीट रहता है इस रिक्शा में मेरा, बुझे आ, चुनिए ने। दो ऊपर दो आइ पर नीचा। चार रे बार रे, हम एतऽ बुक केने छी, हम ने केकरो बैठा दे। भगलिए कि भगलिए? है देखिए आप दोनों है, माँ चुप बेटा रह, जा हैं। जा जा, हट हट जल्दी चल। कितना पैसा दीजिएगा आप? चल। हम? हाँ। आप कितना लेंगे बताइए? देखिए 200 रुपया लगेगा आपको, बुझे कि नहीं? 200? हाँ मिला जाइएगा था। कोई बात नहीं, देंगे हम, चलिए। ओ ओ चुना ना, पलछा दी ले बक पलछा दी। नहीं, उठा, उठा। ले ले ने हाथ लग। हाँ। छी। ओ, अपना ए पलछा दी दो देलिए, उधर रखिए। पलछा दी दो देलिए, पलछा दी दो देलिए। ना ना। नहीं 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 नहीं, मेरे पास पानी नहीं, हाथ उधर रखिए। अरे हाथ पर पा दिया छोटा, हाथ का पदरा, हाथ का पदरा, उतारिए उसको। हाथ का पदरा। उसको उतारिए, मैं उसके साथ नहीं आपका बैठूंगी। बेटा बोला कि प्रसादी लीजिए, हैं? हाथ हमको ले लिया है पप्पा दिया। अहाँ तऽ छियै सी नंबर के खेलरा, अहाँ जे छै से खेल करऽ लागलियै रस्ते में। ए चलबै छै ने। मैडम। नीचा बैठिए, नीचा बैठिए, आप 100 रुपया दे रहे हैं ना, नीचा बैठिए। ओए, ये 200 वाली सुनिए, ऊपर बैठेगी। सुनो सुनो, मैं इसके साथ नहीं बैठूंगी। ये टटीवा एक नंबर का पाता है, इतना गंदी बदबू आप छोड़ता है। ऊपर बैठिएगा ना, आपको गद्दा वाला सीट दे रहे हैं। कहलियै नहीं हाँ। बैठबै। और वैसे भी देखिए लोग सब जमीन पर टाइल्स बिछाता है और हम रिक्शा पर टाइल्स लगाए हुए हैं। देखिए कितना चमकदार है। अच्छा। बैठिए बैठिए। एतेक बढ़िया। हाँ। कोई बात नहीं, आप नीचे आइए। हाँ, बैठिए नीचे आइए। बेसी होइ छै। रे छी। नहीं जब नहीं जब। छी। बाप नहीं रे जी। बाप। आप हटिए। नीचा आप यहाँ का बैठना है तो बैठू। केवल छै, ओए। अहाँ पाइ देबै, हम खपटा देबै। हम अकेले जाब अहाँके रिक्शा पर, ओकरा हटाओ। नहीं नहीं, देखिए वो 100 लेबै, यहाँ से 200 300 न भऽ जेतै हमरा। अच्छा फिर मैं नहीं जाऊंगी, जा रही मैं, छोड़ो। अभी कमा खटा के दिने। मैं जा रही, मैं नहीं जाऊंगी। मैडम मैडम की कहै छी हमरा? क्या बात है? की कहै छी? हम अकेले जाए रिक्शा पर बैठ कर। अकेले? हाँ। ए नीचा उतरो। है नीचा। बेसी हम जहाँ कहलियै नीचा बैठा तब तऽ नीचा बैठ गेलहुँ। चलू। मैडम मेरी कह रही है कि मैं भीड़ में नहीं बैठूंगा, अकेले बैठूंगा। पूरा हाँ, टांग वो भी फंसा इतना दिया। गंदी बदबू छोड़ता है वो, इसके साथ कैसे बैठ है, ई बात पाएंगे? पहिले ने कहतियै रहियो। अरे बड आपके अथी बेटा घिना दिया रिक्शा को, इससे मैं सवारी भड़क रहा है। बज्जर खसतै देखियो। जाइए, चल जाइए। चल तू हमरा ए, झाल भगा पर नहीं रहल छौ, जब ठीक छै, झाल चल। चल रिक्शा पर चल। ए ए चल। 50 रुपया दीजिए, आधा बस। रुपया यहाँ से। कथी के पैसा, कथी के पैसा, कथी के जा, पैसा, जा। कथी के पैसा? चल दी छी आँय? आधा दूध आधा लाओ। रास्ता में तू हमरा छोड़ देलहो हन आ तोरा हम 50 रुपया 50 रुपया ले भाग। हाँ। ले भाग। हाँ ले ले बा। ला ला। आ बाप रे। अब लेत ला लेत ला नहीं ना लेत ला। शर्मा कैसा है दिया पुता आय, कैसे जन्माया वो बच्चा को? हाथ मांगता है पैसा लीजिए, हाँ अपा देता है हाथ पर। जाना है कि नहीं शर्मा कि मैं भी कहीं। जाऊं? हाँ हाँ हाँ, चलते हैं चलते हैं चलते हैं। हाथ हटा के रखिए, हाथ हटा के रखिए उधर ही। क्या कीजिएगा, आ, सवारी है तो मैं पाई दिया तो हम क्या करें? आए चलिए। छी छी छी, कपड़े में पोंछ लिया हाथ। चलिए चलो जल्दी चलो। मैडम हाँ आपको कहे कीजिए काफी क्या करती हैं आप? क्या करती हूँ? हाँ अभी कॉलेज में ही पढ़ रही हूँ। कॉलेज में पढ़ रही हैं? हाँ। कौन कॉलेज में? क्यों, वहाँ का एड्रेस दे दूँ, आओगे वहाँ पे? नहीं नहीं नहीं, अरे जब भी कभी आपको जाना पड़े हाँ। तो हमको कॉल कर दीजिएगा, कॉल कर हम आपको दीजिए। कॉलेज तक छोड़ देंगे। अच्छा कोई बात नहीं, कोई हम बात तुरंत हाँ, कोर्ट हाँ। आबि रहल छी। ए, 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 देखा नहीं दे रहा है आपको? रखो एक मिनट, एक मिनट। मम्मी ठीक है, हमरा धमकी नहीं दियो, हम तुरंत कोर्ट आबि रहल छी। ठीक छै रखू भैया। भाई साहब गाड़ी घोड़ा को देख के आप ठीक रोड है पर चढ़िए। ठीक है, हमको गलती हो गया, बहुत बड़ा गलती हो गया। एक काम कीजिए, हमको इसी में लहरिया सराय एक्सीडेंट कर जाता है। ठीक है, हमको लहरिया सराय कोर्ट पहुंचा दीजिए। लहरिया सराय कोर्ट। हाँ, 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 हमको जल्दी जाना है, बात समझिए मेरा। देखिए पैसा ज्यादा लगेगा, बुझे कि नहीं? पैसा कितना लगे, हमको जाना जरूरी है। मेरा बीवी से झगड़ा हो गया, बात क्यों नहीं समझ? झगड़ा हो गया? हाँ बहुत बड़ा, मेरा तलाक हो जाएगा, समझ क्यों नहीं रहे? बुझाता है बेटा टेंशन में। 500 रुपए लगेगा आपको, 500। अरे सर 500 क्यों, 1000 अभी दे दो। चलिए। नहीं नहीं बैठिए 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 बैठिए। नहीं, नहीं, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। मैडम ई नहीं पा देगा, ई नहीं पा देगा। नहीं नहीं, मैं इसको नहीं बैठने दूंगी, मैं अकेले जाऊंगी। अरे ये साफ सुथरा आदमी है, ज्यादा पैसा दे रहा है, नहीं बुझते हैं बात। नहीं, 500 नहीं, देगा ये, नहीं, मैं दो किसी सौ के आप साथ 700 हो बहन जी जाएगा मेरा मेरा। बात बुझिए। हम केकरो साथ नहीं बैठो। बहन जी, नहीं नहीं नहीं, बहन जी, नहीं नहीं नहीं, मेरा बात नहीं, सुनिए। नहीं, हमने बैठो खातिर। मेरा पहले इमरजेंसी दीजिए, है। बैठो। बहन जी देखिए मैं गरीब आदमी हूँ, कमाएंगे ना तो खाएंगे कहाँ से? अच्छा थोड़ा सा प्लीज प्लीज। नहीं नहीं नहीं, रिक्वेयर कर रहे हैं, रिक्वेयर कर रहे हैं। आप नहीं ना छोड़िएगा। रिक्वेस्ट नहीं करना है मुझे। ए भाई साहब आपने नहीं छोड़िएगा। क्या चीज? गैस। नहीं नहीं नहीं, गैस उस कुछ नहीं छोड़ेंगे। ये चलिए खाली करके आया है ना। हाँ, ठीक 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 है ठीक है। ठीक है ठीक है। नहीं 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 नहीं, मैं नहीं जाऊँ। हाँ, मैनेज कीजिए, मैनेज अगर ये कीजिए। कहीं छोड़ा उसके तरह तो देख लेना, मैं तुम्हारा सर फोड़ दूंगी। ठीक है चलिए। बाप रे बुझिए। बाप। वो लड़का को देखा से मैडम भड़क गया, कहीं वो नहीं छोड़ दे। ठीक ठीक। लेकिन सब आदमी ऐसा नहीं ना होता है। हाँ हाँ अगर छोड़ा तो देख लेना तुम्हारा क्या हाल कर चलिए चलिए, आपको जहाँ जहाँ कहिएगा मैं मेला में घुमा दूंगा। हाँ प्रॉब्लम क्या बोल रहे? दरभंगा से मैं पूरा चल, चल, क्या मैडम क्या हुआ? मैडम मुझे- क्या हुआ? मेला जाना था मुझे, ऐसी गंदी गंदी बदबू सूंघ के मरना नहीं था, मुझे नहीं जाना। ए, आप जाओ, ए, आप जाओ इसको पहले ले आओ। आपने करारी किया था कि मैं नहीं छोड़ूंगा। ठीक से बोला भैया कि कहिया हर बार में मैदान मार मैदान भी नहीं को लिए हमरा कोर्ट जाना जरूरी है। बुझिए कैसा आदमी है बे तू? बहन जी कैसा आदमी है? गलती हो गया, ये हवा थाने निकल गया, हवा को कोई रोक नहीं सकता है। अच्छा देखिए, पहला गलती को भगवान ही इसको माफ कर देता उतारो, है। फिर मैं जाऊंगी। पहला इसको गलती उतारो। ये पहला बार मिस हो गया, दोबारा नहीं करेगा। नहीं नहीं करेंगे। प्लीज बैठ जाइए प्लीज। बाप हो रे गया? उतारिए। दोबारा हो गया? उतारिए। 500 रुपया हमको बहुत महंगा बुझाता है। भागो जा। बाप रे बाप चलो। नहीं नहीं, मुझे नहीं जाना इसके साथ, मुझे नहीं जाना। हेलो? मैं पाँव पैदल चली जाऊंगी, मैं जा रही हूँ। सर आ रहे हैं, सर सर मैं तुरंत आ रहा हूँ सर। क्या हुआ? सर रिक्शा नहीं जा रहा है तो हमको जाने दो। हाँ सर हम तुरंत आ रहे हैं। मुझे भी नहीं जाना, मुझे भी नहीं जाना। हाँ, ए रुकिए, ए रुकिए। मैं पाँव पैदल जा रही हूँ। देखिए आए कैसा कैसा सवारी सब पाला पड़ गया। आए वो पहले तो वो मौगी आया, दोनों बेटा जो आया था, मैं बेटा वह गड़बड़ा दिया। सुबह सुबह गैस मौनी के टाइम में ऐसा सरा सरा गैस छोड़ दिया कि बेचारी जो है दूसरा वाला जो कस्टमर था वो भरा गया। आ ये भी छोटा वैसा ही आदमी निकला, वो भी ऐसा गैस छोड़ा कि वो भी जो है भरा के चला गया। आज का समझिए कि कमाई धमाई सारा चौपट हो गया। बुझे कि नहीं बुझे? आय कतना हम जो है विचार से गाड़ी निकाले थे भिनसर सुबह, उसमें अगरबत्ती दिखाए थे कि आज कमाई होगा, मेला ठेला के दिन है। आज से देखिए सारा कमाई धमाई चौपट हो गया। आई गाय घर जाएंगे, बहू पूछेगा कि पैसा कहाँ है, तो पैसा नहीं रहेगा तो फिर आई बहू हमको चार चोरी का मार मारेगा, चार चोरी का मार मारेगा। जा। अरे बा, अरे यहाँ रिक्शा लगा हुआ था मेरा, कहाँ गया? आई, हाँ रिक्शा, ये मेरा रिक्शा कहाँ गया? हे भगवान, लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। आइ के दिन बुझियौ साफे हमरा लेल जे अशुभ दिन चलै। आइ एक तऽ कमाइ नहि भेलै, आ से देखियौ उधर गेलियै सवारी वाला के पकड़ेला, तब रिक्शो पार भऽ गेलै। बाप रे, जे हमर बाबू गहना जेवर बेच कऽ देने रहए रिक्शा खरीद कऽ जे चलाउ, उएह से दिन दुनिया चलतै, आ से देखियौ ओहो रिक्शा एतऽ से पार भऽ गेलै। अब हमरा मारि से कोइ नहि बचा सकै है, बुझली? फेर मौगी के हमरा मारि खाय पड़तै।